हँ, चाउ चाउ हुरुक्के होइ छै, एकदम खुश होइ हैत। कोनो चीजमे कहत, चाउ चाउ बना दिअ, नाश्ता की खेबै? तऽ चाउ चाउ बना दिअ। आब ओ जबकि बच्चा ओ सब नहि छै, तैयो कहत चाउ चाउ बना दिअ। आ हमरा सबके टाइममे छलै जे मोटका रोटी आ चटनी बनै छलैए। कथीके? आ ओ रोटी बनै छलैए कथीके? तऽ ओ खेसारी सतञ्जा ओकरा कहै छलै। सात रङ्गके ओहिमे अन्न रहै छलैए, खेसारी, मसुरी, चाउर, गहूँम, बादाम, मकइ, की सब मिलाकऽ सात रङ्गके जे सब होइए अपना घरके चीज सब, आ सबटा उलाकऽ ओकरा पीसै छलैए आ तहन ओहिके रोटी बनै छलै। एहि बेरके रोटी बनै छलै चूल्हापर, चूल्हापर जारनिपर, आ चटनी नून मिरचाइ चटनी, प्याज लहसुन सब धऽ कऽ, आ तहन सब मिल कऽ खाइ छलैए। फैमिलियो रहै छलै, परिवार ज्वाइंट। आ एखन तऽ सब अलग अलग छै, खाइओमे मोन नहि लगै छै आ बातोचीत सब तेहने भऽ गेल छै एक दोसरमे।